बुढ़िया खाली घुसल रह, घुसल रह। कतऽ चलि देलियै? ये घूमे ला जा रहल छी आ टोकनाइ जरूरी छै आँय? नहि, अहाँके नहि टोकी, टोकै छी तऽ टोकारा लागि जाइए अहाँके, है ने? ये जब बुझै छियै कि काम काज अहें करै छियै, बच्चा के अहें रखै छियै, हम आइ तक रखलियै रखलियै आइ तक? एगो बात कहू, गाँव बर गाँव सुनै छियै ने बच्चा चोर के हल्ला? सुनै छियै कि नहि सुनै छियै? भोरे कहै छी तऽ ठीक से रखल करबै बच्चा के, बुझलियै? हम ठीक से रखिए, हम ठीक से रखिए। अहाँ नौकरी करे ला जाइ छी, कमाई बेर में नौकरी तऽ नहि करे ला जाइ छियै, लेकिन पता करे ला जाइ छी कि बच्चा वास्तव में चोर होय। सुनै छियै खाली, देखलियै हन कहाँ हम? नहीं नहीं, भरि गाँव के ठेकेदारी लऽ लिअ, है ने, जे सहिए में बच्चा होइ छै चोर, एखन की काम होइ छै, काज केना नहीं चोर होइ छै, की काम कयल काज जाइ छै। नहीं चले तऽ की करियै? गाँव में घुमबो नहि करू, खाली घर में रहू। अरे काम खोजे ला जेबै से नहि होइया अहाँके? आब घर में अहाँ बैठल रहै छियै तऽ एक से बेर कहै छी जे कम से कम बौआ के पकड़ियौ, बच्चा के रखियौ, हमरा लग हम रहै खाना है, पीना ओ हमरा लग रहै से बताउ तऽ। अहाँ रखलियै हन जे नहि रहतै? से अहाँ तऽ रखलियै हन जे आदते नहि नहि बनेलियै हन रखे के, आ हमरा रखे में नीके नहि लगे, पता है नहि चले हम बच्चा रखने छियै कथी। रे मानसा, 2 साल जे बच्चा नहि भेलो हमरा तऽ मिर्गी उठै छलो, बाप आ जब एहन सुंदर बेटा भेला ए, तऽ कथी? की आगि पड़ि जाइ छै। कथी के की छै तू? बाबू के तऽ की की कथी के हल्ला हो दुनू के? हल्ला नहि होय, हम भी कनी जाइ छलै तऽ कही बच्चा के रखियौ, वएह झाड़ू पोछा लगा। नहि नहि कहिए। उ घर के काम धंधा करते, तू बच्चा के नहीं रखबी? आ तू कतऽ जाइ छह? हैं? हम तऽ रखने छी भरि भरि दिन। हँ तऽ रखा ने। तऽ तू कब फेर हौ, छी? तोरा लग नीक से रहै हँ। अरे रहै है ने तऽ तू जाइ छी कतऽ काम करे? नहि। हम तऽ रखता फेर ओनाहिते घुमै लए जाइ छी। की कोनो चुपचाप बच्चा के लियो, हम खाना बनेबै, लियो बच्चा के। चोर चोर के हल्ला है रे, बच्चा चोर के। आ तू हमें देखी, हम उतारिए कोरा से तऽ तू रखी, आ तू उतारी कोरा से कनिया रखते, बुझ गेली? हाँ, ठीक है। अकेला नहीं छोड़बी। घर पर रहबा तऽ हम रखबे। हाँ, तऽ अखन तू कहाँ अहाँ जेबही? कोन नौकरी पर जाइ अभी एक बता, हम घर में अभी छलियै बैठल, हाँ। ई बच्चा निकल के बाहर एलै, हाँ। मतलब नहीं अहाँ रहे हमरा। पकड़बै ने? तू जहाँ जेतै, तहाँ लग जो, घुमाई फिराही। ओनाहि तो बच्चा चोर है, जवानो आदमी के लऽ ले, कहीं हमरो सुंघा देलक, ओकरो सुंघा देलकै, दुनू बाप बेटा गोल भऽ जेबै। दिमागे नहीं लगा। बल तुम सीधा ठेक लेते तो अथी ओ, सुना देतो। मूर्ख पढ़ल लिखल हुआ नहीं चले है। सुने में एलन कि जवान जवान औरत के बुढ़वा तक के लो जाए, बच्चा के तो बातें छोड़ो। तो तू घर से नहीं निकल, घरे में रह, ए। बच्चा के घरे में रह। हो, हम अपना दोस्त महीमा के साथे घूमे फिरे छी। अब की कहियो नहीं तो हमार टहले बुले ला चल जाय छी तो ओइ क्या सबसे सबसे एकदम से काबिल इहे छै, आ सबसे नहीं, नहीं, काबिल तू इहे। तो हमर कथी कही दादी छी घर के जे नियम कानून बने। बजू ने आबो तोरा दादी छी। हेमंत, बज है देखै बैठले छा। बैठले बजू के माथा धाओ तोरा। उंगली मुँह में। बुढ़बा के है। कहाँ के नहीं टोकते हमरा। नहीं केना नहीं, टोकते? गांव लोग के जब टोकेला, गांव लोग के सब बहुत कोई के छियै, टोकते। घर बहुत रखब, रखब। ओ तोरे चढ़ेला बढ़ेला पर एना बजले तो ये हमरा कहियो डांटे दबारे छल। अरे समय साल खराब होते नहीं डांटतो तोरा? बाल बच्चा चोरी रे गांव में, गांव में चोरी नहीं डांटतो तोरा? ओ तो रख ना, ना, ना। हम कहाँ कहै छी कि चोरा के लो जो हमर बच्चा के। जो, चोरा के लो जो। मोसे लोग जमीन के हमेशा। मर्दाबा के देखै छियै, घर में रहै छै तऽ बाल बच्चा के देखै छै, बहु बेटी के देखै छै, बाहर जाइ छै कमाइ लए जाइ छै। ओ, लोग देख- तोरा सन के निकम्मा मर्दाबा नहीं, नहीं, हम कहै छी हमरा बहु बेटी के लो जो। अरे दिमाग के चक्कर कते काल में नाश्ता बन गेल हेतौ, तू बच्चा कोरा के रखी त बुझ गेलही? हाँ, तोरे तो भोरे हैं? चूहा कूदे कहाँ बल बल होना भीतर? तू बच्चा के रखबे नहीं केलही त? ए, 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 रख। फेर कर। रख। हमरा लग रहबो कर है। तू जो बगवानी कर। करबे बगवानी कर। कर। बगवानी करबे कर। आ, या मर्दाबा, आइ खिया दै छियौ तोरा पेट में कौचली कऽ दै छियौ, या। या। तो बाते न माने, की करबे? जाओ, हम रखे छी बौआ के दूरा पर, आ नाश्ता सब बना लिए, खाना बना ठीक लिए। से रखथिन बाबूजी, है ठीक ना? है, हमेशा हम उतारबे नहीं हम बच्चा गोदी से। छोड़थिन न। ठीक। अखन तक ले एकटा बच्चा के सियानो नहीं नजर अबै छै, जे बेहोशो कऽ दितियै या अपना बस के बजैतियै सेहो नहीं नजर अबै छै। के ई तऽ 3-4 आदमी छी, आ ओ बूढ़ बूढ़ मनसा छी, तऽ एकरा से की होतै? लेकिन पाछा पाछा लागऽ के चाही, सारी काँटो गड़ै छै। बस इएह लोक कहै छै बिना मेहनत के किछो नहि छै। एहि टोलमे जाउ कि ओहि टोलमे जाउ समझेमे नहि अबैए। नहि होइ छै ने, ओकरे सबके पाछा पाछा जाइ छी ग। एकोटा धियापुता मिलतै बस लऽ के जतरा बनेने निकलि जेबै। हाँ काकी। घरे गेल छलहुँ तऽ किया नहि गेल छलियै। आ किया गेल छलियै? मतलब पैसा लेलियै से भूलि गेलियै नहि? के कहै कि भूलि गेलियै? याद है अहाँके पैसा लेने। तऽ भूले गेलियै तहन ने की कहै छै, माँगि रहल छी तऽ कहै छी जे किया गेल छलियै। आ बुझतियै ने जे कामसँ गेल छलै, हम वएह पाइ तऽ लेने पुछलहुँ छियै हँ, ताँय किया गेल गेल छलै से कहू पहिले। हमर पैसा कहिया देब? हमरा घरमे एते जरूरी यऽ जे की कहू। अभी सर्दी खाँसीके टाइम छै, सब बीमार पड़ल छै घरमे, बुझलियै? एकटा रुपैआ नहि छै जे हम कहाँसँ की करबै नहि करबै से। अहाँ काकी मने हर समय खाली पैसे मांगैत रहै छै ने? 6 महीना भेल नहि अहाँके देला आ तगादा करना शुरू कऽ देलियै। यौ जकरा कमाइ वाला छै घरमे ओकरा तऽ देखै छियै हरदम राति खाइ छै तऽ दिन झखै छै आ दिन खाइ छै तऽ राति झखै छै। हमरा के कमा कऽ देनहार है से पहिले कहू तऽ। अहाँके तऽ पहिलहो कहने छलै, लइयो बेरमे कहने छलै कि काकी हम 1 साल के बादे देब पैसा। अभी 6 महीना भेल नहि आ तगादा करै छियै। 6 महीना भेल नहि तब तगेदा करै छी। यौ माँ हमरा पैसा देने रहए से पैसा लऽ कऽ अहाँके हम देलहुँ जे हम अपन काम नहि करब, काल्हि भने करब आ की कहै छै हम यौ देबे तऽ करब। आइसँ नीक तऽ पचा लेतहुँ से ने। आब देखी देखी हमरा कहाँसँ पैसा एतै से पहिले कहू। हमरा नैहरमे जे माँ दै छै नहि भाय दैया ओहिमे से अहाँके लऽ कऽ हम देने रही। हमरा अपने घरमे दिक्कत यऽ, सब बुझै छै एहि गाममे जेकरा केना कऽ ई गुजर करै तऽ छै। हमरो मालूम है कि बुझलियै? हम देबे करब। आब जोगाड़ कर करै छियै तऽ पैसा। कहिया देब यौ? कहिया देब? आ पैसा जोगाड़ कर रहल छी तऽ दे देब। आब जोगाड़ करै छी अहाँ सब दिन जोगाड़े कऽ रहल छियै तऽ एना नहि होइ छै बुझलियै। हमरा आइ दिअ पैसा तऽ कोनो अहाँके जे हम पैसा की नहि कहै देब? छै बौआके पैसा नहि डॉक्टर देब? से लऽ कोनो जायब पचा देखबै लेब? लए बुझलियै। मने पचाइ से नीक तऽ पचा लैतहुँ तऽ नीक होइतै हाँ, बुझलियै ने। तऽ मने- कहब जे नहि हाँ, देब तऽ अहाँके तहन हाँ, नीक दिमागमे हैत कि हम बुझलियै पचाइए ने। लेब। तहन हम भगवान पर चढ़ा दैतियै हाँ, आइ तक हम बुझलियै। केकरो- कहतियै हे भोला बाबा अहाँ जानब सबटा। आइ तक केकरो पैसा पचेली नहि, अहाँके पैसा पचा लेब ना। तऽ पैसा पचा लेब तऽ मांगै छी टाइम से हम केहन अहाँके काकी टाइम बात से बोलै देलहुँ। सुनू अहाँके हम टाइम से पैसा देलहुँ, अखन अहाँके हम मांगि रहल छी तऽ अहाँके बोखार छूटि रहल यऽ। केहन बात बाजै छी? तऽ हम आब खराब अहाँ- भऽ गेलियै, डाइन भऽ गेलियै से पहिले कहू। अहाँके खराब बात कहि रहल छी। अहाँ जखनी मानी जब चाहे छी तब मांगे छी तऽ कहाँ से हम पैसा आदमी के हाथ में रहे लीटा। यौ तऽ जॉब मांगे छी तऽ जरूरत पड़तै तऽ हम जकरा देने छी तकरा ने। अखन जे भेल हम तऽ अपना टाइमो दियौ ना। आब आइ कहै छै आइए हमरा पैसा चाही तऽ आइ कहाँ से हम लिए गाम दियौ? घर में लोक बुझै छै जे ई एकरा केओ नहि छै, ई अबला गाँव के छै, आँय एकरा देबै पैसा तऽ ई कहाँ से देत लऽ कऽ। आ ताहिमे से अहाँके हम लऽ कऽ देलहुँ हैं तऽ हमरो मदद एक- केलहुँ से पहिले कहू। आब नहीं रुकबै 6 महीना तऽ 1 महीना के दू टाइम हम पैसा जोगाड़ करै हम छी दे 1 देब। महीना के टाइम नहीं दे, बहुत टाइम बौआ देलहुँ, 1 साल पैसा के भऽ गेल बुझलियै। काकी, अहाँ हमरा की समझबे नहि कहै छै करै छियै। देखियौ आब हम की समझियै हैं, समझै वाला बात न समझबै यौ। आब जब समझबै वाला जब बात समझा रहल छी कि एकाएक पैसा का 1 महीना के समय दू तऽ हम जहाँ पैसा से घर बेचू घरारी बेचू अपने आप के अब बिकू, अहाँके लेकिन पैसा हमरा खातिर हम पैसा घर बेच- चाही नहि, बुझलियै, घरारी से हम बेच। कहि देलहुँ हन। जाउ काकी, हम दे घरारी देब। बेचबे कर। एना कहू कर्जा दोकानो वाला लऽ होइ गेलियै, बिस्कुट आर कीन देलियै। ए बौआ हाँ काका की होइ हौ? अरे की कहियो दिमाग खराब कर दे। अंगूरी काकी नहीं है हाँ मुसमात हाँ। तो ओकरा से हम साल भर ला हम पैसा लेने छलै आ 6 महीना नहीं बीतला आब तगादा तगादा डेली तगादा करे। ई तू बुझै छियौ अंगूरी भाभी केहन है? वो तो हमरो मालूम है कि अरे, लाचार है। मरि जाइ है ने लोग तकरो जे है से उखाड़ि ले है मुर्दा के आ तब पहले हमरा पैसा दे। पता नहीं छलै तऽ हम मांग जरूरी छलै आब मांगि लेलियै। अब 6 माने डेली अभियो घर से आयल रास्ता पर टोक दे, जहाँ मन तहाँ टोके, इहो कोनो बात होलै? गाँव में दोसर से लऽ ले लेकिन ओकरा से कभी भूल से नहीं लिहे ओकरा तऽ से हम कर्जा। तऽ आब गलती कऽ चुकले, आब तऽ लेबे नहीं करबै। हाँ। मगर खायल दाना नहीं पहुँचे दे है। ओ हइए है ओहन आदमी, ओ तऽ लइए लेलही से ओहिपर जुल्म केलही बुझि गेलियै। अरे दै छै भरि दिन हम रखने छियै बौआ के, तखन से रखने छियै। माने आ तू गाँव- रखे छ पोता के? अरे ओ छोड़ा हरदम भैया टहलैत- की करे है? अरे भरि दिन घूमैत रहे, ओकरा कोनो मतलबे नहीं है बाल बच्चा से। अरे आ हाँ, जन्मावे के शौक रहे आ धिया पुता के रखते तकरा जे से आ कामो भीड़ नहीं पड़े। करे है भैया, माने आ कामो नहीं करे। आ बच्चा के कहे नहीं छु काम आ करे ले। बच्चा के चोर सौंसे गाँव हल्ला है। वही। और जे है से एकरा हम गोदी से नहीं उतारे हमहूँ छियै। सुनै छी कि अपनो माने के एरिया में चलि आयल है अपनो जिला सब में। हाँ ओहि दुआरे हम अपना जे है से पोता के ठीक से रखिया। हाँ, एकरा कखनो नहीं उतारे छियै, अपना कोरा से फेर जे छै कनिया के, कनिया से लै छै हम। अच्छा, हमहूँ अपन आ ओ भतीजा- छौड़े हमर लापरवाह है। तऽ कैला नहीं समझाबै छु कि बाहर चलि जाला नहीं काम करे हता। अरे ओकरा भेजी जो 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 लेकिन जेबे नहीं करे। कोढ़िया नहीं कथी- माने कथी कोढ़िया केना नहीं नहि जे जा? से घर में बैसल है, ने बच्चे के रखतो आ ने कोनो काम धंधा करे। पहिले कुमार छलै तऽ काम नहि करै छलै, लफुआगिरी करै छलै चलते। देखी आब तऽ शादी भेलै, बाल बच्चा भेलै तऽ आब तऽ काम करे। ओकरा हम भीने कऽ दै छियै, कहबै जो अपन दुनू प्राणी तऽ कमाओ ओहे ठीक खो रह, ओहे हम ठीक अकेले होतै। अपन मंदिर मस्जिद पकड़ लेब, कतौ जाके मंदिर पर जाके एना जे से- एना नहीं सुधरे वाला, जब बुझलियै? अलग करबै ना हाँ। तऽ बोझ पड़तै ने तब पता चलतै। अभी तऽ देखी। बाप के कमाई खाए है। खाए, बौआ अकछि गेलै, बहुत देर भऽ गेलै हाँ, एकरा ठीक है अंगना ठीक है काका, तऽ जा ठीक है जा, जा छी काका। ठीक है जा। कोनो नजरे नहि अबै छै। कोइ छी? हम छी। हाय कथी देखै छियै एन्ने ओन्ने? हाँ कहलियै कि गुदरी उदरी मांगै छियै तऽ यऽ तऽ दिअ ने। हमरा गुदरी घर में कथी फड़ै आर छै, जा चुपचाप। पुरान धुरान रहै छै हाँ, घर। आइ काल्हि मौगी सब ना पटक सीख लेलकै हन, गुदरी ला निकलतो, भीख मांगे ला निकलतो, आइ ना एना कऽ कऽ ने घरे घरे बच्चा चोरे ने फिरै छै। बगला के हमरा एहिठाम से किया? है तऽ हमसब बच्चा चोर छी, कोनो गुदरी मांगै नहि, छै नहि, किछो तू तऽ खाय बड़ वाला बड़ दऽ मानुस देब। छ। तोहर तऽ भेसे भूसा बता रहल छ जे तू बच्चा चोर छी। हमर सबके जाते नहि होइ छै, गुदरी लऽ गेली आ ओकरे हेरा फेरी कैली कतरा उतरा के। हाँ सही बात। देखै छी अहूमे गुदरी राखल छी आ देखै छी देखै छी गुदरिए सब छी। झूठ हमरा कहब एहिठाम गुदरा गुदरी नहीं है जा है जा तऽ- देखो कनिया, कौन ए बड़ी है तऽ देर दऽ से दी ने के है ई के है देखे नहीं छथिन गुदरी मांगे ला जेल गुदरी मांगल है हाँ अरे भीन आ के जाई गुदरी मांगे छी मालिक गुदरी हमरा घर में नहीं है गुदरी उदरी जा ई धोती समय के पुरान फाटल ताटल नहीं है ना बका है पुरान है नया धोती के ना दो जा जा जा, बाबू तो रखथिन रहे ना बाबू दो गए अरे उ कोढ़िया छोड़ा भीन सब से भेटबे नहीं केले हमरा छोड़ी के रखल के बौआ के हम जे रखल रखल दिन दुखा गेल हमरा अब अहाँ रखू बुझलियै अच्छा तऽ नहीं आयल हो नहीं कहाँ नहीं नहीं आयल हँ या भेज तऽ दी। दिया ना जाय है छी जाना है जा तो माथा के चटने है तखन से भगला क्या गुदरी रह हिनका से अरिया अरिया लोग रखने आ कहीं दैये देब तऽ की बा फाटल पुरान राखी की करबै घर में नहीं है एखन जाना ढिठे छ ढिठे छ है जा यहाँ से भागो, भागो। एकरा सबके- चोर बनोर सब एकरा घरे सबके घरे तऽ घुस अंगना टफी नहीं देके चाही तो हम की जाने गेलिए बाबू हल्ला है बच्चा चोर के कोन भेष में के चलि एतै नहि चलि एतै ओकरा से डर मानी जखने आवे भगाउ तुरंत तें आ दुआरे बौआ के रखियौ बुझलियै हम कनि आब देखै छियै ओकरा बोले तऽ नहि खार लेथिन तऽ जेथिन अच्छा आबै छी कनि उम्हर से तब ठीक छै जाथिन ठीक छै जा। सुनै छलियै लेकिन सही बात हो गेलै बच्चा जा चोर कऽ की बच्चा भेलै नहि भेलै से। ये भौजी सुनू सुनू बाप की रे बौआ जुलुम की भऽ रहल भेलै है। अरे की भेलै ई बगल के गाँव नहि छल हाँ ओनही हम टहले टहले घूमे ला गेलियै अच्छा। बच्चा चोरी भेलै हन टटका में बच्चा चोरी भेलै हन बाप रे हमरा तऽ संद प्राण चल गेल हमरो बच्चा है ना बेटा है हाँ। वएह दौड़ ले जाइ छलियै बढ़िया से ओकरा रखबै यौ हमरा घर में अपने धिया पुता छै हमर बच्चा हमरा दियादनी के धिया पुता है ननद के बच्चा से आयल है बाप रे भौजी बाप जते जल्दी ओकरा से कहियो कि आराम से घरे में रखते आ घरो में से कहाँ दिन चोरी भऽ जाए कोई आबे है वेशभूषा तेहन तेहन बदल के ना हाँ। जेना बुझात कि मांग चांग करे वाला है आ लेकिन चोरा ले है हे भगवान यौ आन गाम में सुनै छलियै आब ई अपने गाम में होइ छै बाप अरे रे हुओं जे बाप। चोरी भेलै हन से हाँ। कहाँ दिन मोटा चोटा लेने छलै आ मांगै छलै हाँ। ओतबे में मोटा में बान्हि के लऽ गेलै ओ तऽ पकड़ा गेलै हन कहाँ दिन तऽ हम तऽ नहि देखलियै हन पकड़े बच्चा के मोटा में बांधि के बान्हने रहल छलै छलै, हाँ। कते बच्चा तड़पैत हेतै यौ केहन निसंतानी बथानी सब छै ओकर सबके तरफ तरफ उ नहि कुछ बुझे है उ आर सीधे लऽ जाके पता नहि बेचे है कि की करे है से नहि पता किडनी तिडनी अपन निकालि लैत हेतै आब अथी जे कऽ करत लैत हुए, हेतै, लेकिन ई आ तहन गलत है ना, करैत हेतै। गलत है गलत ना। छै कि नहि भरि बता। गाम लोक के सबके कहियौ बुझलियै आ जाकऽ ओकरा आ खूब के पिटते पकड़ के आ थाना में ओकरा बंद करवा ये दियौ पूरा गाँव अगर एक हो जाए टाइट हो जाए तो ककरो टप ही नहीं देते एहन आदमी सबके जब ये देखते कि ई कुछ डॉट लग रहा है ओहि आदमी के टप ही के नहीं चाहिए वएह ने नहि बुझलियै वएह दुआरे भौजी कनि हम जाइ छियै हमर बाबू रखने है कि हमर घरवाली बच्चा के रखने से नहि पता लेकिन जाइ छियै आब जी हम तऽ तऽ खुद लोकके बच्चा के बौआ नहि रखै एतबे छलियै लेकिन आब टाके हम अपने रखब जी तऽ लोकके एतबे टाके रहै छै जे कखन की हैत नहि हैत हे एते कोनो काज कऽ लै छियै आ तुरते बच्चा लगमे अबै छै तऽ नहि। कोनो काम कऽ लै छियै तुरते बच्चा ए, लगमे भौजी लेकिन जकरा कते लोक बच्चा नहि पहरा होइ से ने करतै यौ? जकरा बच्चा है तकरा तऽ बुझिते छियै क्षण पर क्षण वएह ने दिमाग आ घुमैत रहै धिया पुता देखै छियै आब चलै बुलै छै कोनो ई तऽ नहि छै जे गोदिएमे रखै वला छै हरदम लोक कोरामे रखने वएह रहतै। बात ने, हमर बच्चा कनि रोडो पर चलि चलबो जाइ छै करै है, कनि कुदबो फानबो दूरो करै पर है। चलि जाइ छै से पहिले कहू आँय आ भौजी डर तऽ हमरा की है हमर रोडे साइड में ने घर है हमर बच्चा सब रोडो पर आबि जाए घूमे तुमे ला ये बुझियौ यौ बौआ नहि आबऽ दियौ की करब एक आदमी राखू एक आदमी काम करू एक आदमी राखू एक ठीक- आदमी ठीक काम है करू भौजी, कनि बुझलियै? जाउ, हम कनि जल्दी एना जाइ कऽ कऽ छी। हम ही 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 बाबू सिमर लुलु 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 हेलो भैया सुना भौजी बेटा ये। सुना बेटा भौजी आँय, हमर भौजी बोलेलक हँ अहाँके काम छल कनि हमरा से कोन काम छलियै अरे आब हम की जाने गेलै लेडीज के की काम है कहलकै कि ई कालू भैया के कनिया के बोलेते आ तऽ हम अयलहुँ हँ अर्जेंट कोनो काम छै की अब वो भौजिए ना जानता है तो चलो ना कनी 5 मिनट के काम है ज्यादा देर के काम नहीं है अच्छा देखियो बेटा कान बउआ बड़ा कौन है तो बउआ के रख दियो नहीं तो चलो जल्दी जल्दी चलो हाँ ई बच्चा हमरा से बोले छै आँय, पाँचे आइ मिनट के आओ काम आइ है। आइ 5 मिनट के काम है रख दियो ना हमरा गोदी नहीं रहते बेटा अच्छा ले ले ले। जल्दी चलो ना जल्दी कनी जल्दी चलाए अच्छा चल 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 बउआ तो बेटा कनते रहते खेलता खेलता चलो, हम चलो। आबै छी तुरंते आबै छी बेटा के तुरंते आबै आ, छी जल्दी चलू, जल्दी। आ, आबै छी दादाजी है चलो ना चलो ना भाभी चल बाप रे बाप अरे तोरी के लगै छै मौगी घरमे नहि आ बच्चा तऽ असगरे खेलै छै जतरा एतै से बना लै छी कियाकि 3 बेर घूम के चलि गेलियै एकरा अङ्गनासँ गुदरीके बहाने आयल छलियै लेकिन गुदरी नहि देलक बौआ बौआ चलू मालक चलू मालक मालक चलू मालक ए, अंगुरी भाभी हँ की अन्याय भेल अन्याय की नहि भेलै से पहिले कहू आँय हमरा तऽ बुझै छथिन जे कोन सैं बेटा हमरा कमा कऽ देनहार छै आँय आ तब ई फुचका जे छै से कानैत बाजैत गेल जे हे एको रुपैआ अछि तऽ हमरा दिअ हमरा माँ हमरा रुपैआ देने रहए अपना खर्चीके लेल, घरमे जे खर्चा हैत से नून तेलके लेल। हम कहलियै हम काल्हि नून तेल करब आ काल्हि भने की कहै छै ओ ओकरा आइ काम छै, हम हुनका लऽ कऽ पैसा दऽ देलियै। आ तखन देखियौ जे 1 साल भऽ गेलै पैसाके आ ओकरासँ माँगि रहल छियै तऽ ओ आइ काल्हि परसू चारम दिन कऽ रहल छै आ ओ पैसा नहि दऽ रहल छै। आब अहीं सब कहू जे की कहै छै, हम केना कऽ जीउ अच्छा एहि समाजमे? देखियौ, एक तऽ अहाँ पैसा लगानी लगबै छी तब अहाँ लग गेल हन। लगानी नहि हम नहि लगत लगाबै नहि ने छियै। अहाँ लग जायत। आब रहै घरमे दऽ देलियै, लगानी कहाँसँ लगेबै? हमरा कथी है, गाछ है जे हम झहराबै छियै? अरे घर वाला जे अहाँके मरल एक्सीडेंटल में, एक्सीडेंट हाँ। बीमा जे मिलल 20 लाख रुपया अहाँके, अच्छा। तकरा तऽ अहाँ गाँव में छिटै छियै, सुति पर लगबै छियै। ओहो देखू ने, फेर बढ़ल चढ़ल बात नहि बाजल सुति करू। पर जे आगि लगबै नहि छियै, हमरा सुनू। देह में लगायल करू। लगबै छियै ठीक है, हाँ, लेकिन एते लगबै तंग जे छियै। करै छियै, हाँ। उचित बात भेलै? आँय? तंग तऽ जा तऽ तंग नहि करबै। अहाँ बेसी पैसा वाला भऽ गेलियै ने? 20,000 20 लाख मिलल तऽ अहाँके गरीब भऽ गेल। आन आन कुछो कहि अहाँ देबै। ठीक से रहियौ ने, कथी आराम से ठीक से नहि ओना छियै तऽ रहू। खराब से छियै। खराब नहि छियै? आँय? तऽ खराब से छियै। कंठ करो, गरीब आदमी कंठ देब ओकरा। पाइ होतै देतै, दबै पैसा नहि, देत अहाँके अहाँके। दबै नहि, अहाँ केहन करै छियै? बड़ आँय? पैसा वाला। दिअ ने ओकरा ओ पाइ बदला नहि भाई, टिके वाला अहाँके है। बड़ शरम ओ लगैया, पाइ नहि लाज टिकत अहाँके, लगैया। पाइ हाथ पर पंचायती वाला पुरुष पंचायती भेलहुँ वाला तऽ गाममे। ककरो कंठ गरीब आदमी कंठ देबै नहि अहाँके। दबेबै नहि, एक छोड़ लाख देबै दियौ ने एनाहिते। अहाँके। आब तऽ आरो आब घर घरारी बेच कऽ हमर पाइ लेब। हाँ, घर घरारी बेच दे। घर गरीब- घरारी बेच जहिया कऽ होतै हमर तहिया पैसा देतै, बुझि गेलियै? अच्छा, आ ओते लेक्चर एना नहि करू। होइ छै। अहाँके कहला से अहींके पंच में बजायब। ए? मुखिया जी यहाँ रहब बनल, बुझलियै ने? एना एना पंच के मुखिया के खपड़ी से चानि तोड़ै एक तऽ छै। मौसम मार के पैसा बुझलियै ली ने? ने। उ लऽ पैसा के लऽ- पछताइ हेबै तऽ। अच्छा, लऽ कऽ पछताइ छै। बुझलियै? किया ने देलियै तऽ? हमरा तखन लग हम दैतियै देबे से करतियै, नहि। मदद करतियै हम। दैतियै से बुझि गेलियै? नहि। अहाँ ना तऽ जे कंठ पर चढ़ै लए। बुझलियै? चढ़बै नहि, मोफत के आयल रहै, आब ओ पुण्य के फ्री काम के करना। आयल रहै। जे भेल से नहि, पुण्य के कहाँ काम से करू। कहते जे एकरा के देतै कमा कऽ हम पाइ देतै 20 लाख रुपैआ 20 लाख भेटत। मिलल तऽ एहने अहाँ उड़ै दिन छी भऽ अहाँ। जाय, एहने 20 लाख ए, रुपैआ भेटत। उएह पर तऽ अहाँ बुझलियै उड़ै ने? छी, उएह पर एहने उड़ै छी। दिन भऽ जाय। उएह पर अहाँ अनका जे जैसे उड़ि कहै रहल छियै से उड़बै नहि, उड़बै उ नहि। नहि टिकत भगवान पाइ। से के नहि लऽ कऽ टिकत चलि पाइ। गेलखिन तऽ ओतबो नहि देथिन। नहि टिकत अहाँ पाइ। भुखले मरू। उ टिकबे नहि करत अहाँके, जेहन तऽ अहाँ करै भुखले छियै ने। मरू। निर्लज पति तऽ बेशरम कहाँ के रहै। बेशरम कहाँ लाज है? नहि है, एक लाज जनम नहि केली है। से तऽ ई पाबै छी, आ दोसर अहाँ जनम जे कऽ एक की जनम पायब? केलहुँ से हैं? देखै छियै, ए, कुत्ता बिलाइ जकाँ लभ घुमल लभ फिरै करै छी। छी। इज्जत नहि कोइ गरीब करैया। के धत्, कनी निर्लज लोक कहाँ बकैस के। के चलै है, जे हाथ उठा के देतै ओ लऽ लिअ, बुझि गेलियै? अच्छा, अहीं सन के पंच के पुछबै ग, अहाँ सन के पंच के जेबै जाउ ने, बजबै ला नाच हम। करू ग ने। नाच करू नाच ग, करू, एहन लिअ एहन पैसा। पंच के मोछ ए, उखाड़ि लेबै, मोछ खपड़ी उखाड़ि से लेबै। चानि तोड़ि देबै, ए, जुबान लाज खींच होबे ने लेबै। करहे। लाज तऽ आबो अहाँके कम से नहि यऽ। कम हम लार पर सुतल छी, प्लास्टिक के फटिया पर my बाप हमरा प्लास्टिक- सुतेने छै। ओहि प्लास्टिक खानदानक नहि, बेटी लार नहि पर छियै, सुतब, लार बुझलियै पर। ने? लाजे नहि ओहि है। खानदानक लाज बेटी डूबि के मरि जा। हालत खराब कनि आब खा लै छै, देखिए की भेलै केना की कहाँ गेलियै ये सनीश रे? इहो घरमे नहि है, कतऽ चलि गेलै है? आब देख कहाँ गेल रहियै? अहाँ कहाँ गेल रहियै? हम तऽ घूमि फिर के एलियै हन। हम तऽ तेहन कांड सुनायब ने कि हालत खराब भऽ जायत। कथी भेलै से? अरे बच्चा बगल के गाँव में चोरा लेलकै हन, बुझलियै? अपन बौआ का है? बौआ देखा हम खोजि लेलियै हन, नहि है तऽ बौआ लौआ करै छ। बौआ नहि छै? कहाँ है? है एते तऽ रहै बौआ अंगने में। दिमाग खराब भऽ गेलै, दिमाग खराब भऽ गेलै। हम एलियै हन तऽ कोइ छेबे नहि छलै। ये उ हमरा आयल रहे फुचका बोलबै ले। हाँ। तऽ एहिठाम बौआ के छोड़ि देलियै, कहलियै खेल बेटा, आबै छियै तुरते ओकरा गिलास। बाबू कहीं लऽ गेल हेतै। बाबू आयल छल? नहि, हम देखलियै भऽ आब सकै छै ल। कहीं कानैत उनैत हेतै, कानिते छोड़ि कऽ चलि गेल रहियै तऽ कहीं आयल हेथिन तऽ लऽ ये गेल। हमरा तऽ जकर डर छलै से कहीं सएह ने कहीं भऽ गेल होय। आँय? रे सारा दुआ कहि देलहुँ, शुभ शुभ बोल, हमरा बेटा के संग किया हेतै एहन? एहन भइए नहि सकै छै हमरा कोइ बेटा। अयबो कयल छै? बाबुए लऽ गेल हेतै। कहलू रे, ला बौआ, बौआ कहाँ? आब ल बौआ का है? अरे पगला गेला। हमरा आरके तऽ बुझलियै तू लऽ गेल हन। बौआ कहाँ है? बौआ के हम दऽ के हम कहैत रहै छी कि अरे बौआ के हम दऽ के गेलै के बौआ के राखू, हम कनि आबै छी, ओकरा हमरा बोलै के तहाँ गेल छलियै आ तू कहाँ छलियै? ओ, हम ओकरा तऽ आयल रहे फुचका बजबै रहे जे चलियौ कनि इमरजेंसी छै, हमर बाबूजी बोलबै। हँ, इमरजेंसी में भऽ गेल इमरजेंसी। आब ई बताउ, अगर कुछ भेल हो तऽ हमरा बेटा के तऽ बुझलियै। बच्चा एक मिनट के नाम छोड़ि कऽ अकेले चलि गेल छली। आ तब हम अकेले कतऽ छलक हौ? तू ही रखने छला ने? अरे हम एलियै ने तऽ देलियै कनिया के, बौआ के राखू, हमरा एगोरा बोलबै, हम आबै छी कनि गाँव से। बहस नहि कर, बहस। चलही, देखिए कतऽ है अब। खून तऽ कऽ देबो।